ये किया काने छियै? कुछ बोलबो करबै तब ने हम बुझबै। की भेल आ? अरे बोलू ना, पैसा लाबि गेल छलै की भेल पैसा? की होला? गे वएह पैसा छोड़ा के अबै छलियै बैंक से। हाँ। कहलियै बाजार हाट में आइ नहि जायब, जंगले जंगले रुपया लऽ कऽ अबै छली। हाँ, तऽ की भेलै रुपया? डाकू हमरा घेर लेलक, सबटा रुपया छीन लेलक। ये माँ, ये माँ, रुपया 10 लाख छीन लेलकै डाकू। बंदूक भिरा के 10 लाख रुपया छीन भैया, लेलकै। तोरा कुछो ना ना भेला? आ छीन के भागि गेलै। दाई, आब केना बियाह शादी होते? आब केना बियाह शादी होते? गे बहिन, गे बहिन, गे आब केना के तोर बियाह होतौ गे? गे की की हम सपना सजेने छलियै कि बहिन के शादी धूमधाम से करबै हो। बाप रे बाप। या, सुनू ना, काने खींचे से कुछ नहीं होए वाला है। थाना में रिपोर्ट लिखलिए यहाँ। जिंदगी भर के कमाई नया नया के जोड़ के हम बैंक में रखने रही जे बहिन के बियाह धूमधाम से करब, लेकिन सपना हमर जे सब जे पानी में चल गया, सब सपना पानी केना में चल होते? केकरा से कर्जा बियाह लेबै ते रुपया? केना की करबै? किछु नहि हमरा पूरा रहल। फोन लाओ, फोन लाओ, थाना के हम फोन करै छी। फोन दिअ ना। हाँ, फोन लाओ जल्दी, थाना के हम खबर करबै।